जाइ छौ नानी गाँव रे कतौ छी रे अरे रे चुनालाल हाँ ना रे हाँ भाईजी की भेलै भाईजी की भेलै ने हाँ नानी गाँव जाइ छौ मैं नानी गाँव जाइ छै हाँ अरे भाईजी हाँ। मैं नानी गाँव किया जा रहल छै बहुते मारि पीट भऽ गेलै माय बाबू मे मैं बाबू में झगड़ा भेलै ओ गु भेलै उत्तम बजरा गु बुझी मैं चल जेते नानी गाँव तऽ अपना सब अकेले लबी इएह तऽ हम सोचि रहल छियै कहै छै दोसर विवाह कऽ ले मैं मैं गोजला हाँ अले चली में जब मैं दो चल बियाह कऽ लेते तो ये ना तो बाबुआ दो चल बियाह कऽ के मौकी के दो चला लेते तऽ अपना सब कतऽ रहबी तो आ दो चल में आई तो अपना जब के बद मार मारते भाईजी ते दुआरे कह जो हाँ। बोल बकरी के अपना जब चल मैं के पाछे मैं ये के छाते लोए के अपना संग हाँ चल तऽ दो चल कक्कन निकल ले मैं आंगना छे निकलि गेल छल अंगना से ते दुआरे चल जल्दी चल एक भे मैं हाँ। के मनेबै हाँ। आ एक भे बाबू के मनेबै हाँ सही है सही है आ दुनू के बोइद के लाइख ले के कना ए राखि लेबै कि खूब गति कहबै हाँ। समझेबै ओहि ज्ञाने हां चल जल्दी चल जल्दी चल भाईजी बहुत पता हमरा मार लाग बहुत पता जा रहल छी चस्सा फाड़ उसी हम चस्सा फाड़ देबो दुनू बेटा के जन्म ने रखिए अपन हम त नहीं रखबा ये हम ओकरा रखबो ओइ सरवा के ठोठी पकड़ के मुरी घसे देबै धरती में हां ओकरा हम रखबो लेकिन एगो बात कान खोल के सुन ले सुन ले कान खोल को काय सुनियो काय सुनियो गे फाड़ फाड़ ले फाड़ ले कला मरू हमरा न मोन चाही नहीं कला चाहिए मरू हमरो एहन सियाने चाही ताहि दुआरे कहै छियौ घर छोड़ के जा रहल छ जिंदगी में घुर के तोरा घर में नहीं अबौ हां त तू जो ना गे तू जो जहां मुर्गा है तहां परात नहीं होते गे के तू जो आ हम दूसरा बोको के लेबे हम रे दूसरा कह ले बोको ना कह ले आ तोरा की लगे हौ हम तोरा भरोसा पड़ल रहबै हमहूँ जाके दोसर से कह लेबै ए हाँ दू चार गो जन्मा ले आ कहने मारबे छौरी छिका अरबे छौरी छिका तो रह तो नहीं अरबे छौरी हाँ। तू कथी कुमार बार छे रे तोरा बियाह भ सकत हमरा नहीं अगर एक बेर ब्यूटी पार्लर में चल जिए हाँ आ वैसे निकलियो हम तो देख लिहिन ममता कुलकर्णी लगे ममता कुलकर्णी गे गे कल वाला जे चबूतरा पर कतना ब्लीचिंग पाउडर मारबी त कदै लगले रहै है अच्छा त कतना तू चल जो ब्यूटी पार्लर चाहे फेशियल कराबे ले लेकिन ओहने के ओहने छुछु नहीं रहबे हम कुछ करो ऐसे तोरा नहीं मतलब आ एकटा बात और सुन ले तू अपन दुनू अनजनुआ के जलमल जे हो ओकरा संभाल करके हमरा लग में नहीं आबो कहने सरवा के आबे ले नहीं आबो, आबे हमरा भी लगे। सरवा के मुया मुया फुला देबे सीधा मार अच्छा कोई बात हाँ, नहीं। बाप के यलुआ तू कह जा कि हमर बेटा नहीं है ऊ कहे हमर बेटा नहीं है त की हम आसमान पर से टपक के एलियै गलै माछ जकाँ जकर बेटा छी तकर कह ग हमर बेटा तू नहीं छे रे वक्कर छो ओकरा देख कह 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 ग वम्हार जो वम्हार वम्हार जो वम्हार उठा जा उठा जा ये यलुआ दे मार दे तू जा मार दे मार दे बाबा जी के बेल हाथ दे गेल गलमाला गोचाइ के गाम ला देने जाइ छी देने जाइ छी तेल दे जाऊ ने जाऊ तेल आए कतौ रह हमरा नहीं मतलब हम तो जा रहल छी घर छोड़ के हम तो जा रहल छी हमरा नहीं रहबा के आई घर में नहीं रहबा आब की करबी बाप के यलुआ हम यहाँ के मन बचे तू बाप के मन की जे मैं कहलियो की बात भेलो जे तू जब लड़ाई झगड़ा क के आ तू चुप घर चल हमरा तोरा बाप के साथ नहीं रह के है एको रति नहीं रह बाबू कतऽ जाइ जा उठला मैं कहलियो नहीं जो ना तू मार मत धइले थोपी मुंह फुला देबो हम पेला हम केकरा मैं का बता केकरो कहो नहीं मतलब बाबू माय के मना के ने हम ने तोरा माय के मनेबो मैं तोर से करतौ हाँ कथी हम प्यार पकड़ जबै हम हुइए रे से राख देबै हम सिया के हम गे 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 छोड़ दो हम चल ना मन में लगा लोक लागना मैं के हम हर किस नहीं देबो तोहर माय हो तू जाके मनाही बाबू हम ओइ सत भतरी के देखे चाहै छियै देखे चाहै छियै बाजी बाजी बाप का छाय भऽ गेलो चल अपने चमन बची मैं के मैं के बाप रे बाप एते मौगी चौकस आय जे मर्दबा कोनो वैल्यूए नहि करतै का आ चारि बार के बचतै और बहु नहीं चाहिए हमरा जो हम अकेले रहब भजन कह से हमर जेहन सिया भेलै तेहन भगवान करे के करो नहीं दे केकरो नहीं बाप दे। रे बाप रे बाप बाप रे बाप भागल जाए जन्म छी लोग के आय, लोग सुनते त की कहते कि मौगी भागल जाए चुपचाप रह आ जो तू घर घुर कर हम चले जाते जब रात जन्म के जन्म हम हमरा के साथे कतौ तू जेबी कतौ जेबी हमरा साथे जन्मल छियै कि तोहर जन्मल छियौ? तू ना कुत्ता के जन्मल छै। कुत्ता के? बाप रे बाप, कुत्ता के जन्मल छियै हम, कुत्ता के बच्चा छियै। रे सारा धुआ, अब पागल छै कि संकल छै कि तू? तू हमरा बता ना, हम ककल जन्मल छियै? तू बानर के जन्मल छै। बनल के? बाप रे बाप, हम दुनू के बनल के जन्मल छियै। बाप रे बाप, हम लोग सब हम बनल के जन्मल छियै। सारा धुआ रे टुनकी वाला। बनले जी। तू दुनू हमरे जन्मल छै। तोहर हमरे जन्मल छै, भाग तू एतऽ सँ। या तऽ हमहूँ कहै छियौ, हम तोहर जन्मल छियौ। तोरा चल के हम कतऽ जइयै? चुपचाप तू चल जो दुनू घर घुरि कऽ। हम कतौ चल जाब तऽ बड़का दुनिया में कतौ चल जाब हम। हम के तू नहि चल जेबी कतौ, आ फेर हम कतऽ जेबै आय? जे जलबल को तकरा जो ना, ओकर माथा खोगा ना। कहलियो माय गे, तू नानी गाँव नहीं जो भाई के, नहीं तो तोहर भै भौ जाय चल लो या थूक देतो। कहते की देखा छाम्बो में जगला को का भाई के ये ले आन, ताहि दुआरे तू नहीं जो। हमरे जलबल हमरा सिखेबे, हमरा सिखेबे? मार मत धले तो मुंह फुला देबो, भागल सा जो। नहीं कतौ जेबै। जा, असरा कोन मतलब भाग जाय के हम नहीं, हमरा कोन से ना प्यार पकड़े छै, ना प्यार पकड़े छै। मारबो छोड़बा हम। इन्ने कहाँ भागै छै बौआ सब कनिया पीछे पीछे, की बात? ये चाची, ये की कहू, ये हमरा my बाबू में झगड़ा भेलै या my देखियो गोल चल के भागल जाय ये। हाँ, ये तोरा दो चल चैन को लेला जाए, दो चल चैन को ले। ये दैया के दैया, या जुआन जुआन बेटा सब है, अहाँ अभी केना बियाह करबै ये? केना लाज करबै? शरम नहि होइत? नहीं होय शरम, करबै बियाह हम। गे दैया, झगड़ा झुगड़ी केकरा घर में नहि होइत? झगड़ा झुगड़ी होतै तऽ भागिए जेतै, बियाहे कऽ लेतै आ? कहू बहिन, अहाँके कहियो नहि सकै छी, तते दुख हम झेलै छी ने अपना घर में से हमही जानै छी। की भेल? सरदुआ, ई टुनकी भेलै। गेलै गेलै गेलै। जो दुनू घर पर जो, बाप लग में रहिया, बाप लग में, बाप लग में। बोला नंगला गेलिए गेलिए, जो भागो की हम माथा खेने रहे बाप के कपार खेत से नहीं होया। ये जाउ ने घूम कऽ घरे, नहिरा कते दिन रहबै आ? कतऽ जा, कोन से पर में जा, बजर कसम हम छिया की। की भेल ये? बोलू ना, की भेल? देखी हन किस्मत हमर जवान घर में बियाह भऽ गेल के my गेल ना। ये दुख सुख तऽ होइबे करे ससुराल में। खाली बहिन। हाँ। किराया पर में सिया नहीं भेटे है। ये कैसन बात बोले छी? किराया पर में साय, यहाँ कैला ढुलचा के साय तऽ हइये है। साय है, उ सिया कोनो काम के नहीं, ताहि दुआरे हमरा किराया पर सिया मिले तऽ कहू ना। किराया पर साय? हाँ, अहाँ बात नहीं बुझै छियै। ना। आने कान लाउ। ओ ई बात है। हाँ। तऽ किया ने किराया पर साय मिलते? चलू, हम अखने अहाँके दिया दै छी, चलू। हाँ। हाँ। तऽ चल। चलू ना, देर कोन बात के, चलू। चल चल चल। हमरा सिया दिया दू किराया पर में। हाँ। तब देखबै, चलू। तो केकरो श्याम मिल सकता है आय? तो हमको बहू नहीं मिल सकता है? देख लो आँख चियर के कैसा बहू लाए हैं से। हाँ, बहू गे बहू तोरा तरुआ खुए बहू, बहू गे बहू तोरा पापड़ खुए बहू, जे जे कहबे उ सबटा करबऊ, जे जे कहबै उ सबटा करबै, बहू गे बहू तोरा पापड़ खुए बहू, बहू गे बहू तोरा तरुआ खुए बहू। एह देखिए, हट्टा कट्ठा उल्लू के पठाव लाई है घर में, ए? जैसे बुझा रहे कि आइटम सॉन्ग कर रही है चौकी पर लेट करके। हुँ? देख पड़ोसी जैर मार आ गायर भरे गिर पर तेन मौ करके लाए हैं। क्या समझ रहा है हैं, जब हमको मौगी नहीं मिलेगा? हुँ? किराया पर लाए, किराया पर 400 रुपया दिहाड़ी देंगे प्रत्येक दिन का। डार्लिंग, रोक दीजिए, आ गए अपना घर। अच्छा, यही घर है? जी हाँ। अरे तोरी पहली ई मौगी कोन मरबा के उठा के लऽ एले आय गे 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 गे। आइए। गे मर्दबा क्या है? गे क्या ई मर्दबा उठा के तू ले आया? हमारा नवका पति हुआ जी। नवका पति? जी। आ गया तू हमरा रोज दोसर पति खोज लेलही। और नहीं तो की। हाँ, डार्लिंग। हाँ डार्लिंग। क्या करते हैं, चलिए ना। कहाँ कहाँ? किसी को- कहाँ चलिए ना, कहाँ चलिए ना? अपना रूम में। आई रूम में? हाँ डार्लिंग, आइए तो। है है लास्ट तक गिरा दो गया होगी। देखो देखो देखो, एक मिनट। रहल छी केहन है आ इंदर के परी देखै जे छी जे कोई जे बेटा से से पहले तैयार भ जाए का डार्लिंग आय एक बार चुमा हमको ले लो ता पूछियो केन भवे उठलै का आई धोचिया बुझाए मुंह काने धोने है का डार्लिंग हाँ डार्लिंग वो उसको चुमा ले सकती है तो क्या आप हमको अरे हम चुमा नहीं लेंगे, हम तो कहते सीधे अंदर चलो। हाँ, हाँ। तो देर कौन बात की, चलिए ना। आइए। हे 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 आय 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 दरवाजा बंद कीजिए। हे ए जी बोले चलिए ना। हट के रहो ना तुम, हट के रहो ना तुम। भाड़ा पर आई है, किराया पर आई है, 400 रुपया देहारी लगी, अपना घर चल जाएगी। लेकिन मेरा सहोदरी बहू हुआ। अरे तो वो भी अंदर गए हैं। नहीं नहीं, हमरे हमको साथ ये चलिए दिन ना। देखा नहीं जा रहा है। गे गे खोल के मारी गए गे, हम तो से अच्छे गए। बुझियो बुझियो धोछी अंदर में की कोई थोते मतवा के संगे से बोले नहीं जाए। कि मैं बेचैन हूँ, चलिए ना मेरे साथ। हट के तुम रहो ना। ऐं? कैसा कैसा मुंह से तू चुमा ले ली, मुंह मांग रहा था तुम्हारा। अरे रात में ज्यादा दारू पी लिया था इसलिए। बुझिए बुझिए आए मोगी दारू भी पीती है, दारू भी पीती है, सिगरेट भी पीते हैं। चल बाबा, मुंह मांग। हाँ बाबा भाईजी हाँ। जल्दी चल कुलता पेन ए, पेन। भाग ना हाँ, यार। तो जल्दी चलू अपना छप। सही है चाचा। जल्दी चलू, नमका कुलता पेन पेन के जल्दी चलू, चल के। हाँ हाँ कहाँ कहाँ? कहाँ? हाँ अरे हमू जब नवका में बाप खोज ले लिए। हाँ अरे तोरी में बुझियो मौगी मर्दवा खोज देलकै आ हम अपन बाप खोज देलियै, तू जे my बाप अलग से खोज लेलही। हाँ तो तोला बहु मिल सकैया दोछला, तो हमला की my बाप नहीं मिल सकैया दोछला। हाँ, ताहि दुआरे हमहूँ जब कते दिन तोला छपके आछा में लैतू, तू तऽ कहने चलाक ना जे तू अनजनुआ के जनमल छै, तू ओतऽ से भागि जो, तऽ हम अनजनुआ के जनमल छी, तऽ हमला ऊपर तऽ बाप के छाया लाबे के चाही। हाँ, ताहि दुआरे हमहूँ अपन बाप के छाया तो साया उ दे दो आदमी के, हम देबो, हम तो सहोदरा बाप छियौ। ए बाप का लुआ तोरा से जसो। कनी देर पहले पूछने छलियै की कहला, तू हमर जनमल नहीं छै, अनजनुआ अनजनुआ के जनमल छै। तऽ हम अनजनुआ जनमल छी, तऽ हम तऽ अपन जाइ छी अपन बाप में ना। डार्लिंग बोले चलिए ना। अरे हट के तुम रहो ना, हट के तुम रहो ना। 20 में कहते हैं कि तुम दिहाड़ी पर आई हुई हो, है ना? अरे ऐसे क्या बोल रहे हैं इतना हम पति का फर्ज नहीं निभा सकते हैं। हाँ, कितना अच्छा लगता है बहुत हम अपने दोनों साथ में रहते थे तो। हाँ? कितना अच्छा लगता है। हम तो भगवान से कहते हैं कि हर जन्म में मुझे आपकी जैसा पति मिले। आ हम खराब हो गलियो, हम खराब हो गलियो गे। डार्लिंग हम भगवान से हैं तो ना आपके लिए। हम तो भगवान से हट कर, हट कर, हट कर। 20 बार तुमको कहते हैं कि तुम सातवां मध्य में। कैसा ये इंसान है? तोरी बहिनी एने की देख रहल छै भाईजी? आँय बाबू तऽ बहु अपन खोजे लेलकै दोछला, लेकिन माइयो दोछला छा खोज लेलकै। गे या केहन निदर्दी बेदर्दी भ गेला। 7 फेरा दुनू आदमी ले लियै, मंगलसूत्र पहना लियौ, सिंदूर मांग में देलियौ। एकदम चुप। अब अहाँ के ई थोपरा देखला हम पसंद नहीं करे छी, हमरा से दूर भ के रहू, मनहूस सकल छी। एकदम बल बल निकले छै तू छा, बल निकले छै। कहै छै ने। आँय चुप। नबका पापा, भात नबका कौन पापा, नबका पापा? हैया हम नबका कोनो अनजान मर्दवा के पापा पापा मम्मी के दुनू जेतै। खोज लेलियै। अब हम जाय के कहलिए? हम नबका पप्पा आ मम्मी दुनू हम खोज लेलियै। अब हम दुनू भाई जाइ छी ओते लहब अपन। नबका मम्मी और पापा? हाँ की खोज बात करै लेलियै। छियै? हम सही बात कहै छै। चलू भाईजी चलू। अरे रे बौआ रे, रे छोरा रे। बौआ डार्लिंग बोले चलो ना रूम में। डार्लिंग रूम में चलो, क्या समझ लिया है तुम? किराया अरे किराया पर आई थी, पैसा लाइए सारा दिन का 1000 रुपया दे देंगे कल बनम। अभी ला हमको चाहिए। अगर हम दूसरा अथी टेंशन में है, तुम अपनी माथा फूको। बाबू अरे वो सब छोड़िए, चलिए ना अंदर चलते हैं। अरे छोड़ो हमारे हाथ ए, के अंदर क्या जाते हैं? हटो हटो उधर। अरे तुम हटो ना, चलिए ना। हम अंदर जाके की करबै? भाग भाग जाके भैया गए। कह दे छी हम दूर रहूंगा सब। कहीं ना हम से अच्छे तोहार। आय कह देली हम किराया पर छलिए आधा घंटा के लेल, त आधा घंटा वाला अथी राखू, बुझले ना? अपन पति बने के कोशिश नहीं करो हमर असलियत के। पैसा दीजिए। पैसा? हाँ। 500 रुपया बात भेल छल, अहाँ के 500 रुपया हम फोन पे कर देब, ठीक? 500 रुपया नहीं, 1000 रुपया दीजिए। अरे 500 आधा घंटा के कोई भला 1000 दै छै? आधा घंटा के बाद भेल छले ना, त आधा घंटा के 500 जा ले सा। अरे 1000 रुपया कम से कम दीजिए। देखो हमर बेटा हमर घर से भाग गेल। ओह। मैं जा रही हूँ यहाँ से, आइंदा कभी किराए पर औरत मत लाना, बेवकूफ कहीं का। बुझियो कुत्ता कह के मोगी चल गेलै का। अरे किराया पर के मोगी किराया तुम नहीं। निकलते हो कि हम लात मारे? अच्छा अच्छा ठीक है, जा रहे निकलो यहाँ हैं। से। लेकिन कभी भी जरूरी पड़ेगा ना से का तो हमको जरूर एक बार कॉल कर लीजिएगा। अरे नहीं करने वाला। ओकरा अपना संग गुना थी देने तो खोजतौ से। के तकै छी, के तकै छी, दुनू छोरा भाग गेलै ना। आय माफी मांगे छी। माफी मांगे छी, पहले चल के ओकरा पकड़ो। दे चल। ओकरा जल्दी देखली भाईजी देखलिए तखन छै दुनू गोटा के दौलेने चलो पाछे पाछे दौलबै छलो सजिए ने आब देखली जब अपना अपन उतरलियै तऽ एकरा सबके दुनू के दौलेलियै ना पाछे पाछे तो गेबे के लिए आब देखी बौआ धौआ के फेल एती एते दैबा हो दैबा हमर बेटा कतौ नहि भेटल ये कहाँ गेलै दुनू बेटा हमर ये गे केना गेलै हम दुनू सोना गेलै रे सोना बेटा मरता सबके तोरे कारण भेलौ आ तोरे कारण ओहि कारण भेलै हमरा कारण हाँ। हमरा कारण की भेलै या ओहि ने पित को समेत से भागि गेलियै तऽ हमरा शौक सिंगार के सामान लबके किया नहि दै छलियै तैला ने भगलियै हम अते गर्मी है एगो क्रीम मंगली से क्रीम न दै छल नवरत्न पाउडर ने घमंड से दे हमर सड़ गेल तऽ भागू नहि तऽ की सब करू किछु देब बुझलियै देखै छी हम दोनों छोड़वा भाग गेलो ना पता नहीं हमर बेटा कहाँ गेलो नहीं गेलो हे भगवान बाप रे बाप कहै छलै कि बोकरा माय बाप खोजि लेलियै हन छटपटाई के छै छटपटाई के छै जब बिट्टू क्या कर लगे बिट्टू तू क्या कर ले धोइले तो बीमार हम मुंहे फुला देब हम के बिट्टू काटे हम त मर छिए बुझा बुझा मौगी सिनेमा के लबरिया थपड़ा मार बैठा या का अखनी मारब ना हम धोइले मुक्का झगड़ा खत्म भ गेलै तऽ फिर झगड़ा के तू या फिर क्या अरे हम किए यहाँ के मारब हम त एमहर से मारब ना अखनी मारली ना तू हाथ हाथ देखलिए अरे बा लगी जा फेर मारै छै फेर मारै छै आय भागि जेबै भागि जेबै अरे बाप रे बेटा ना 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 आब तऽ तू सब झगड़ा नहि ने करबा नहीं बउआ नहीं करबै हम हाँ। हे! आब दुनू गोटा एक थल्ला बात ना अरे एक जगह रहबै हे बाबू गला मिल गेलै गला मिल गेलै गला सबके कहै चलिया ओ झगड़ा लड़ाइ नहि कला जते हिल मिल के लाबत ओते नीक लते ओते परिवार बढ़िया रहे आँय, आ झगड़ा लड़ाइ केला से की होइ छै आँय, फूटे के जाए ने घर से तऽ सही कहै छ बउआ आ देखा तू यहाँ कनी देर के लेल किराया पर बहू आनि लेलक दोछला हाँ कनी देर के लेल हवे किराया पर मैयो छे आनि लेलकै दोछला हाँ आ जहानिए न होइतै लोक सब की कहतै थू थू करतै का आइन जे कहाँ से ई सब उठा के लऽ तऽ एलै भेलै नहि बाबा के। ताहि दुआरे कखनो झगड़ा लड़ाइ नहि कऽ लैके चाही पति पत्नीमे हूँ नहीं आब दोबारा ई सब काज नहीं होतै का आब दुनू देखलिए चचकलाबल बाबू देखलिए धिया पुता केना समझा देलकै बाप माय के आँय आ केना बुझा देलकै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कखनो पति पत्नी ल मे झगड़ा लड़ाइ नहि करब ओहिसँ की हैत दलाल पड़ि जायत रिश्तामे ताहि दुआरे एहन गलती काम कखनो नहि करब जेहन कि हमर बाबू आ माय कऽ लै छथि।